हमरा मन खराब लागल बुढ़िया से पैसा मांगली तऽ नहि देलकै। कटहर गाछी आ बड़हर गाछी जे दुनू बेच कऽ आ दबाइ कए लै छी, हेतै ने? ठीक छै। आ पूजा देबै तऽ आधा हिस्सा हम अहूँके ने हँ? हेतै ने? तब बेच दियौ इएह गाछी, यौ। दबाइ करबै। रामलाल। हाँ। गाछ और से ककरो ओ बेचेला? नमस्कार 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 नमस्कार। नमस्कार। गाछ और से ककरो बेचेला? हम अहाँ व्यापारी छी। गाछ? हाँ। कथी के? फर्नीचर, कटहर के लैके छै, बड़हर के छै, आम है, शीशो है। फर्नीचर दोकान चलबै छै ने? दुईटा गाछी छै हमरा। दू गो? हाँ। कथी के गाछी छै? कटहर के, बड़हर के। तो देखाबा ना तो। यवा ना। चल। केहन ठाम पर भेट गेल ये। एकर फर्नीचर छै। ए फर्नीचर छै? है ना फर्नीचर? बक्सा आरू केबाड़ आरू चौकी आरू बनबै छै ने? हाँ, बॉक्स पलंग और दीवान सब बनबै छै। यवा ना। देखाबा देखाबा। ई बांस आरू हाँ। ई बड़हर वाला, ई कटहर वाला। कटहर फरबो नहि करै छै। नहि फरै छै। बुझलियै? बेच ला। बांस आरू सबटा अपने छी, आम आरू ई नहि छै बेचै वाला। छोटका आम आरू ई नहि बेचै। हाँ। ई हाँ। आ उ बड़हर दुनू टका जी बेच लेबै। ई अबरी अभी भूकंप में खसि पड़लै, भूकंप। ई? हाँ। ई तऽ सुखि गेलै, ई नहि लेबऽ। बड़हर गाड़ी ठीक छै ने? कटहर गाछी ठीक छ। बेच दियौ, बड़हर। हेतै। बड़हरो ठीके ठाक छ। अच्छा दाम कह तऽ कते लेबह, दुनू टा के कते देबह? ए गाछ तोहर जे दाम तू कहबह ने। तऽ फेर अहाँ कहियौ ने। गाछ वाला पहिने कहै छै ने। तू गाछ के दाम कह ने। ई की करै छौ? एकर आम हाँ। 10,000 लेबह। अच्छा, आ कर? ई 5 फीट से कम मोट हेतै या? हाँ, ये 5 फीट भए गेल। एकर 15,000, 15 10 25,000 में दुनू टा लऽ ला। 25,000 बहुते दाम की छौ। हे, 25,000 में एकटा बात बुझै छौ? की? आइकाल्हि काठ बड़ महग भए गेलै, जंगल वन भए गेलै, प्यास काठ महग छै, हमरा सिखाबऽ नहि। नहि, सिखबै के बात नहि छै, महग तऽ ठीके भए गेलै, लेकिन मोटाइ नहि छै ने बेसी। 6 फीट 7 फीट रहतै अगर कटहर के तब दाम हेतै। मोटाइ नहि छै, तू खाइए गेला जे अपना गाछीमे, अपना जमीनमे रोपि कऽ अपन मोटेतऽ। ए, फाड़ि कऽ लए लै छै लोक। दुनू मिला कऽ 15,000 टका दए देबऽ। है। 15,000 ये, 15,000 कहिया? ए, जरनो बेसी नहि हेतै। जरना कथी? खाली कटहर मे तऽ पत्ते रहै छै, आम थोड़े छै जे सब काम हेतै। बड़हर मे जरना छै, बड़हर मे। ना ना ना, 15,000 मे नहि हैत। तऽ बट मिला कऽ दियौ ने, अखनी कामो ओ पड़ल छै। भोरे भोर तू जे छै ने आइये किया हम हम देखा गौर करै दै छह? छी। बजऽ ने जल्दी। बाबा के फराक छै। बेटा गेलै हमरा कहै ने, ई हमरा सब चीज बेचना जाइ छै छुपा। अथी छै गे। रे, ई कथी करै छी गाछी तर में आबि कऽ? हाँ? कटहर बेचै छै, बड़हर दुनू टा गाछी बेच लै छै। बाप रे, अपना रोग शुरू पानि देने रही, पानि ढारे ओकरा लगबैत कला कोढ़ी बा के बचर खसल। तऽ तोरे बाप रे अपना रह। हर तू बाजी बाप बना लै छी। आ तू लोग के डर होइ छौ बाप कि नहि होइ छौ? कटहर बेचै छै बड़द। ए, ई हमरा भैया। ढोलबा के बेचा गेलै दौड़ के कहै लए कि गाछी के रामलाल तऽ कटहर आ बड़हर बेचै छौ। ई गाछी हमरा खीजे गाछी छै, उ गाछी खीजे छै। ए, खीजे छै। खीजे। अरे जे कहाँ ने कहियो खीजे छै। ए, फड़तै समय एतै एकर तब फड़तै जे एखन कटहर फड़ै छै रे। सिखबै छी हमरा तू? सिखबै छी, तोही टा तऽ लोक के सिखबै छी। एकर समय तऽ तहन फड़तै कटहर तऽ जो ने चारि चुपचाप महीना रह। फड़ै छै। अरे पैसा लाबो, जेना लाबो। ए, हम नहि बेचबै कटहर आ बड़हर। नहि बेचै छी, तोरे नहि छौ। एना फजगज करबह तब हम काटे लेबै तखनियो रोकऽ लगतै ई। ए, कोनो रास्तारी काल छै एगो ओकरा नाम गिरला सँ। छै, बेच ले। ए, गिरला तऽ सड़ि गेल नहि छै। बेचबै गिरला। ओ तऽ ई जरना बेचबै। मे हेतै। ए, सड़ि ई गेल छै। गाछी बेचबै, ई बेचबै। हाँ। बेचै छै। आ ई बेचबै, ई बेचबै। 150 अढ़ाई सौ देबो तोरा हमे। गाछी बेचबी तू? तोरा एबरी दाबी हम थाना नहि लगा लए गेलियो तो फाड़ कथी लो। ए, तोहर कानून नहि लगतै हमरा पर। हमरा सोन सोना ए, कनिया लगे ना छी, ए, लगे ना छी। हमरा सोन सोना कनिया ना छी रे कोढ़ी बारे। एकटा दवाई ने कह दै छै ई हरा संगती बुढ़िया। ई जाय दिन तक एले दवाइये हाथ छै। आब गाछ वृक्ष बेच कऽ दवाइ करल उतारै ने। तते आर के हल्ला करी हमरा बकुआ नहि खाँसियो हुअ लगलै। ए, सुनू ने, कथी लए ओते हल्ला करै छी? कोनो दारू पियै लए मांगैया अहाँके पैसा? वएह तऽ। आँय? ए सब गाछ वृक्ष बेच देबै ओकरे खातिर हम अपने पैसा नहि देबै की करतै ककरा छोड़ि देतै बहुरिया के मरऽ देतै एकेटा बेटा छै बाजार खसा छै ए, कमबै लए बाजार खसा ए, छै बेटा के एहन गारि पड़तै हाँ? हैं कमे कमे के ए रामलाल केहन माय छै तोहर केहन गारि पड़ै छै तोरा तऽ गाछी बाबू नहि जे छै ने ए गाछी के बात अलग छै गाछी गाछी ले नफा है जो हमरा छै रहो तऽ रुपैआ देबै तऽ नफा नहि हेतै एकरा मंगनी लए जेतै बाबू छलै नीक आदमी मरि गेलै ई हरा शंखनी जीते जे ई कहिया मरतै से तऽ हमरा थाहे ने बेटी नहि बेचबै हम गाछी ले तऽ हम जाइ छियै कतऽ हरा करै छियै जाइ छियौ हम। केहन गाछी के देखी गो चल। बच्चे गाछी छै। सुनू ना हँ अगर नहि आबि गेली बड़हर आ कटहर बेच लेतियै गो चुपे चाप जे छै हँ बाजार में बेना लेब हँ ई कोनो चलि जेतै हँ काटि खुटि के लए कऽ चलि जायब हेतै हेतै रे बो आना सुना कहै छ की नहि सुनतै। हमर बड़हर आ कटहर तू ले नहि सकै छी बड़का झंझट उड़ि जेतौ उड़ि जेतै केना तऽ? तोरा पर हम दरखास्त दए देबो हमर गाछी कने लेबही। हँ तऽ रामलाल काटि कऽ देतै हमरा की तू दरखास्त देबही? पुलिस में काल्हि निवेदन देबै हमर माय के मेंटल प्रॉब्लम छै हँ एकरा भेज देबै हॉस्पिटल हँ अब तू गाछी काट के ला दिया अपना बहरिया के नहीं मोरे देबै एकरा खातिर गौ धान माल का बचबैत ठीके बचबैत कहली पूरा छै, ले पतन चल। छै गौ आ ई कपर जरुआ कोनो सही आबै छै ई ए। बेचबै ऊ बेचबै तू मरि जेबी ना तू कलर बना देबही रे रामलाल तू कलर बना देबही रे केना के एहन खीजे गाछी बेचै लए एली खीजे गाछी अरे ममत नहि लगलो कोसी रे आ हमर जे खीजे बहरिया के जे बीमारी छै से तोरा ममत नहि छौ ओना मरि जेतै गाछ आ बाँस सब बेच के एकरा घरवाली के देह में लगा दई मरि जेतै तोही देबी बाजी बनतै लो तोही बियाह करैत रहबी भरि जिंदगी हमार कमे के बाजार खसल छौ दवाइ नहि करै छी ओहन बेच हरा शंखनी कतौ नहि जाइ छै कमबै लए गाछ आ बाँस बाप के लगल है पैर लगै छै चट व्यापारी के आनि के बेचबै ना बेचबै ना हम अपना बाप के लगल हा बेचै छी जहिया तू हमर गाछी बाँस बेचबही तहिया तोरा बाप से हम भेंट करा देबो घर अंगना में नहीं रह देबो तोरा तोरा नहीं रह देबो नहीं रह देबो दरबार दै छै व्यापारी के एक चूरू पानि ढारैत करी बा कोनो गाछ वृक्ष बाप मरि गेल एक चूरू पानि ढारै छी तोही देना छी हाँ? कतऽ माल जाल खेलकै कतऽ तोड़लकै उजाड़लकै बेचैमे केहन यऽ बेचैमे तोरा तऽ हम बुझली ना जे दशा तोरा कोई नहीं करना हेतो से दशा हम करबो रे तोरा अपने दशा हेतो उजाड़ जेतो हम मरि जेबो उजाड़ के बेच के चाटि लेबही पहिने तोरा अपने दशा हेतो चलू हमरा की हेतै हरा शंखनी गए मोर जो ना गे तू अपने बौआ भी रे हरा शंख मारे बाजार खसुआ नहीं तहन गौ बाबू एकदम देखी गौ एगो 15,000 में बात करी 15,000 के चीज छै हमर दिल लगुआ कपर जरुआ नहीं तहन ई कपर जरुआ खाए बगैर लऽ लेतै गौ खाए बगैर लऽ लेतै ई सब चीज बेचना चलि जाइ छै कते रोकबै हम जा जीबै ताबे रोक बौ के खातिर में बौ के खातिर में गाछ बेचतै बड़हर कटहर बाँस काल्हि कहतै कि बौ के गाड़ि के साड़ियो बेच देबै बाजार खसुआ के नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू जल्दी सब्सक्राइब करू अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू धन्यवाद।